मिथिला जय मैथिली केहन छी अहाँ सब? आशा करै छी सब ठीक हैब, हमहूँ ठीक छी। तऽ अहाँ सब गोटाके स्वागत कऽ रहल छी हमर नवका वीडियोमे। तऽ आइ हम बना रहल छलहुँ हँ पुरुकिया आओर चन्द्रकला। तऽ सोचलहुँ किएक नहि वीडियो बना कऽ अहूँ सबके देखायल जाय। तऽ देखियौ, सबसँ पहिले हम मैदा लऽ लेलहुँ आओर मैदामे कनिक रिफाइन मिला देलियै आओर रिफाइन मिलेलाके बाद सानि लेलहुँ नीकसँ, नीकसँ गुनि लेलहुँ आटा जेना। आओर एतऽ खोआ खोआवला बना रहल छी। गाँव सबमे तऽ लोक सुजियोवला बनबै छलै, लेकिन आबक लोक सुजीवला ज्यादा नहि खाइए। आबक बच्चा बच्चो सब बिल्कुल नहि सुजीवला छुबो नहि करैए, ताहि दुआरे आब हम खोएवला बनबै छी। तऽ ई होलीके होलीमे बनेने छलहुँ हँ, किएकि अपना सबके गाँवमे तऽ लोक अथीमे बनबै छै, चौड़चनमे पुरुकिया बनबै छै, लेकिन होलीमे एतऽ लोक गुजिया खाइ छै। तऽ ओहि दुआरे एकरा बस इएह फर्क रहैए जे चौड़चनमे सिर्फ सुखायल बनैए आओर होलीमे जे बनेलहुँ तकरा दऽ देलहुँ चीनीके पाकमे। तऽ ओहि दुआरे तऽ एतऽ देखियौ, सबसँ पहिले ओ कऽ लेलहुँ आओर एकर बाद एहिमे चीनी आओर खोआ मिला लेलहुँ। कतेक आदमी खोआके भुजियो लै छै, लेकिन हम भुजै नहि छी। ओहिना दोकानसँ कीन कऽ अनलहुँ आओर ओहिमे चीनी मिला देलियै आओर चीनी मिलेलाके बाद एकरा नीकसँ अथीमे बेल लेलहुँ पूरी जेना आओर एहिमे गुहि लेलहुँ, जेकि अपना सबके मिथिलामे सबके आइ काल्हि ई लुरि सबके रहै छै। एतऽ तऽ लोक ओकर मशीनमे बनबैए, लेकिन हम अपना हाथेसँ गुहै छी। लोक कहै छै, अपना सबके मिथिलामे कहल जाइ छलै जे जते पातर होइ छै ओते लोक लुरिगर होइ छै, लेकिन हमरा बेसी पातर तऽ नहि गुहल होइए, लेकिन ओते मोटो नहि गुहै छी, ठीक ठाक हम गुहि लै छी। तऽ ओ देखियौ, सबसँ पहिले हम पुरुकिया बनेने छलहुँ आओर ई भेल चन्द्रकला। मतलब सेमे बात होइ छै दुनूके। यदि अहाँ गोल गोल गुहि दियौ आओर चीनीमे बोरमे डुबा दियौ तऽ ओ चन्द्रकला भऽ गेल, आओर पुरुकिया जेना गुहि लिअ तऽ ओ गुजिया भऽ गेल। तऽ उएह दुनू चीज। तऽ दुनू एतय देखियौ, बहुत सारा हम गुहि कऽ एतेक जतेक जल्दी जल्दी देखा रहल अइ ओतेक जल्दी भेलै नहि, किएकि पुरुकिया गुहै मे बेलैमे बहुत टाइम लगै छै, छनैमे टाइम नहि लगै छै। ताहि दुआरे हम सभटा बेल कऽ आनि लेने छलहुँ। आओर एतय देखियौ, एतय पहिले छानै लए दऽ देलियै। तऽ तेल बहुत कड़कि गेल रहए तहने ओहिमे के देल जाइ छै, नहि तऽ फाटि जायत पुरुकिया। तऽ ओहि दुआरे तऽ तेल कड़कि गेल छलए तऽ ओहिमे के दऽ देलियै। आओर एम्हर देखियौ, चाशनी तैयार कऽ लेलहुँ। तऽ चाशनी बस एक तारके चाशनी नहि, बस चिपचिपी हेबाक चाही, ओ ओहन चाशनी तैयार करबाक। यदि एक तारके कऽ देबै तऽ टाइट भऽ जायत पुरुकिया, तऽ फेर नरम नहि लागत। तऽ उएह दुआरे आओर हर हल्का गुनगुनो चाशनी रहबाक चाही। तऽ देखियौ, हल्का गुनगुना छलए तऽ एहिमे पुरुकिया छनलहुँ आओर सीधे, मतलब प्लेटमे एहि दुआरे निकालि लै छी कियाकि रिफाइन कनिक लागल रहै छै, तऽ ओहि दुआरे तऽ सीधे छनलहुँ आओर छानि कऽ ओहिमे कऽ धऽ देलियै। आओर ओहिमे जाबत ई दोसर घानी पुरुकिया छना रहल अछि ताबत ओहिमे छोड़ि देलियै, आ जहन दोसर घानी छना जायत तऽ ई पुरुकिया निकालि लेलहुँ ओहिमे सँ आओर दोसर घानी निकालि कऽ ओहिमे कऽ धऽ देलियै। एहिना एहिना कऽ कऽ सभटा पहिले पुरुकिया बना लेलहुँ, एकर बाद चन्द्रकला बनेलहुँ। तऽ पहिले पुरुकिया सभटा हमर जहन बनि गेल तऽ एतऽ देखियौ, चन्द्रकलोके ओहिना जहिना पुरुकिया बनबै छियै तहिना चन्द्रकलो होइ छै, सेमे होइ छै दुनू चीज। तऽ ई ओकर नाम गुजिया भऽ गेलै, एकर नाम चन्द्रकला भऽ गेलै, कोनो फर्क नहि होइ छै। तऽ एतऽ देखियौ, चन्द्रकला एहिमे कऽ पहिले फ्राइ होइ लए, मतलब तरैके लेल दऽ देलियै छानै लए, आओर उम्हर हमर सभटा पुरुकिया निकालि लेने छलहुँ। आ एम्हर देखियौ, जहन लाल लाल भऽ जाय, मतलब नहि ओतेक ब्राउने, नहि ओतेक उजरे, तऽ एतय जहन लाल भऽ जाय तऽ ई मे कऽ धऽ देलियै। एहिमे लोक चाशनीमे की करै छै, कनि केसर तेसर दऽ दै छै तऽ पीयर भऽ जाइ छै, तऽ ओ चन्द्रकला कहल जाइ छै, लेकिन हम नहि देने छलहुँ केसर तेसर। तऽ ओहि दुआरे ओहिना जहिना पुरुकिया बनेलहुँ ओनाहिए इहो बना कऽ तैयार कऽ लेने छलहुँ। एतय देखियौ, चन्द्रकला हमर कतेक, देखियौ कतेक सुन्दर लगै छै देखैमे। तऽ हमरा होइ छलै पता नहि केहन बनतै, किएकि हमर चाशनी कनि कहियो कहियो खराब भऽ जाइए, तऽ ताहि दुआरे नहियो नीक बनैत रहै छै। तऽ लेकिन एहिबेर एकदम परफेक्ट चाशनी बनल छलए, तऽ बिल्कुल बहुत सुन्दरसँ चन्द्रकलो देख सकै छियै कतेक सुन्दर, जेहन दोकानमे भेटैए ओहने, आओर गुजियो ओहने भेटल जेहन दिल्लीमे दोकानमे भेटैए ओहने। तऽ एतऽ दुनू बना कऽ हम तैयार कऽ लेलहुँ। केहन लागल अहाँ सबके ई वीडियो से जरूर बतायब। आओर के सब घरमे चन्द्रकला आओर गुजिया, मतलब पुरुकिया तऽ सब बनेने आयब, लेकिन गुजिया बनेने छी से जरूर बतायब, आओर जे नहि बनेने छी से एक बेर जरूर ट्राई करब। जय मिथिला, जय मैथिली।